किछु महीना पहिले हमसभ यहाँ दशरथ तलाब पर आयल छलहुँ, जकरा महाराज सागर कहल जाइ छै। आ एहिठाम एकदम जे आदमी सबके चलऽवला पैदल ठाउँ नहि छल, एकदम फोहर फोहरे छल, जाहिमे जाहि पानिके ठाउँमे खाली कचरा बुझाइ छलै, एहिमे पानिके मात्रो नहि छलै, ततेक कचरा बुझाइ छलै। टी वी टुडेके विशेष रिपोर्ट लऽ कऽ हमसभ उपस्थित भऽ चुकल छी। नमस्कार, हम चाँदनी, अखन हम दशरथ तलाब लगमे उपस्थित छी आ जाहिठाम जे छठिके आइ पहिल दिन छै। एहिठाम हमसभ एलहुँ हेँ जे किछु महीना पहिने एहिठाम एकदम फोहर फोहर छलै, लेकिन आइ देखै छी जे छठिके समयमे पूर्ण रूपसँ जे छै से एकदम सर सफाइ घाट लगाइत पोखरि सबमे भेल अछि। कि आब एहन समय चलि एलै जे जनकपुरमे सरोवरसँ चिन्हायवला, कुट्टीसँ चिन्हायवला, धर्म संस्कृतिसँ चिन्हायवला ठाउँ जनकपुरमे आब समय जखन छठि हेतै तब मात्रे लक्ष्मी पूजा हेतै तब पोखरि सब सर सफाइ हेतै, अनदिना नहि हेतै। तऽ एहिठामके अपने सबके दृश्य देखायब जे अखन हमरा सबके पहल शायद भेलै, ओहि अनुसारसँ पोखरिके एकदम देखै छियै एखन सर सफाइ भेल अछि। आ एहिठाम एकदम स्थानीय सब द्वारा जे छै से छठि घाटके एकदम जे छै से अरगौती सब सेहो चलि आयल अछि। तऽ हमसब एहिठामके दृश्य देखायब, एहिठाम हमसब स्थानीय सबसँ बातचीत करब। तहिना हमसब एहिठामके जे दशरथ तलाब कही आ महाराज सागरके जे स्थानीय सब छथिन हुनका सबसँ बातचीत करब जे कोन प्रकारे एहिठाम तैयारी भेल छै, केकर कोन भूमिका छै, तऽ स्थानीयसँ बातचीत करब। केना एहिठाम अहाँ सब जे छै से ओना तऽ 3टा वार्डके पड़ि जाइ छै, एहिठाम 3टा वार्डके घाट पड़ि जाइ छै, तऽ केना अहाँ सब जे छै तैयारी केने छै, एहिमे की केहन भूमिका छै अहाँ सबके? एना छै की छै, विगतमे तऽ हमरा सबके पहिने एहिठाम करै छलियै, अन्य अन्य केओ केओ करै छलै तऽ आधा आधा छोड़ि छोड़िके किछु आधा पोखरि सब मात्रे होइ छलै। हमरा सबके मोटा मोटी तेसर वर्ष छी कि तेसर वर्ष हमसब अहाँके कंटिन्यू कऽ रहल छी। 3 सालसँ हमसब कंटिन्यू चारू तालाबके अहाँके घाट सजाबऽके हमसब जिम्मेवारी लेलियै। ताहिके लेल हमरा सबके एकटा समिति छै दशरथ तालाब युवा कमिटी कहिकऽ, ओहिमे हमसब सब युवा सब साथी सब दारू सेना भऽ गेलखिन, गणेश दाइ आओर सम्पूर्ण गोटेके हमरा सबके वार्ड अध्यक्ष जेना दिनेश सिंह आठके भऽ गेलखिन, 7के नीरज साह भऽ गेलखिन, एहि साइडके दिनेश साह भेलखिन, सबके सहयोग सेहो होइ छै एकटा, ओहो सब बैसै छथिन। आ चारू कत्ता अहाँके सर सफाइसँ लऽ कऽ घाट निर्माणसँ लऽ कऽ सब लगाइत दिन राति जतेक भी सजावट छै, हमरा सबके उद्देश्य रहै कि एहिठाम जतेक छठिके धर्मावलम्बी सब अबै छथिन ने हुनका सबके कतेक हमसब सुविधा दी, अपना सबके तन मन धनसँ हमसब लागल रहै छी आ करै छी एखन तक। कतेक एहिठाम जे छै से श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति रहै छै, कतेक अर्घ सब रहै छै? एहिठाम हमरा बुझाइए शुरू शुरूमे तऽ कम रहै, लेकिन प्रत्येक वर्ष अहाँके मोटा मोटी 100-200 अर्घ थपल जाइ छै। अहू बेर हमरा अहाँके भोरमे सुतले छलहुँ हँ 4 बजे, तब फोन आबऽ लगलै से एना एना अर्घके अहाँके प्रेशर बढ़ऽ लगलै, तऽ मोटा मोटी हमरा बुझाइए 1000 अर्घसँ प्लस भऽ गेल छै एहिबेर, 1000 अर्घसँ प्लस भऽ गेल छै एहिबेर चारू कत्ता। कैलाकि जनकपुर धामेके एकटा देखल जाय तऽ सबसँ अहाँके पैघ तालाब इएह छै आ चारू कत्ता घाटो छै एहिके, तऽ एहिबेर 1000 अर्घसँ पैघ थप छै एहिबेर। जी, आ जेना सर सफाइ अहाँ सब अखन आबि कऽ करै छियै आ चाहे एते ध्यान दै छियै, तऽ अहाँ सब किया नहि सरकारके घचघचबै छी? सरकारवला सबके जेना वार्ड अध्यक्ष सबके भऽ गेलै, मेयर सबके भऽ गेलै, तऽ ई घचघचाबैके काज किया नहि करै छै? अखन एतेक सर सफाइ छै तऽ नीक लागि रहल छै, बादमे फेर इएह पोखरिमे पूरे कचरा रहै छै। जी एना छै, देखू सब बहुते सुन्दर अहाँ बात कहि देलियै। एहिके अहीँके अहाँसँ अहीँके जरिया बुझाइ सभगोटा फेर पुनः सुनि लेथिन से बहुत एहिके लेल पुनः धन्यवाद कहब। ई जे छै ने अहाँके एकटा मोटू भऽ गेलै कि जनकपुर धामके, देखबै एहि साइड अहाँके दशरथ तालाब छै, ओहि महारपर अहाँके एकटा यात्री निवास छै, एहि महारपर अहाँके मन्दिर छै, मतलब चारू कात मठो मन्दिर सब छै। तऽ हमरा सबके सोच रहै कि एकर निरन्तर एतना साफ रहै कि सबके देखै तऽ अहाँके एकटा बैसऽके उठऽके एकटा नीक ठाँव भऽ जाए। तऽ अपनेके देखाबऽ चाहब जे गाछ वृक्ष छै ने, तऽ हमसब अहाँके नीक प्रयास केलियै कि चारू दिस एकटा गाछ वृक्ष लगाके एकटा झील टाइपके एकटा सुन्दर बनाबै। तऽ कंटिन्यू हमसब प्रयास सब दिन कैये रहल छी, सामाजिक सञ्जालसँ लऽ कऽ लगाइत चारू कात हमसब बैनरो लगेने रहियै जे सर सफाइमे जे फोहर करतै ओकरा फाइन लेल जाय। दोसर बात हमसब वार्डमे निरन्तर हिनका 6मे 7मे 8मे देखबै एहिठाम कचरा सब फेकाइ छै डेली। हमरा सबके बुझाइए कोनो ड्यूटियो चाहे कोनो काजोमे लगलहुँ ने तऽ उठि सुतिके पहिने फोन करै छी, अपने गाड़ी पठा जाउ साफ कऽ देल जाउ। लेकिन तैयो एहिठाम किछु छै नैतिकता कि अपन तालाब जेना दस दिवालीमे सब साफ कऽ देलियै आ भोरे भोरे एलियै तऽ देखलियै पूरे कचरा एहिमे फेकायल रहै, कतेक साफ करी। फेर अहाँके देखी जतेक भी मूर्ति विसर्जन होइ छै एहिमे करै छै। हमसब अबै छी तब की करियै, हुनका सबके अनुरोध करै छी, जबरदस्ती तऽ धर पकड़ नहि कऽ सकै छी, अनुरोध करै छी अपने फूले विसर्जन करै छी ने तऽ हिनका एहिमे भिजा दियौ आ हमरा घाटके कोनामे धऽ दियौ, ओकर सफाइ करैके जिम्मेवारी हमरा सबके छै, केना उठेबै। तऽ लगभग हमरा सबके बुझाइ निरन्तर करिते छी आ फेकऽवला सेहो फेकते छै, लेकिन प्रयास जारी छै आ हमसब एतेक विश्वास है कि हमसब सफल हैब आ एकरा चारू दिस अहाँके आबऽवला दिनमे अहाँ सब देख एकटा कचरा नहि रहतै, हमसब प्रयास जारी पूरे रखने छी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। तहिना हमसब दोसर स्थानीयके राय सेहो बुझब। की नाम भेलै अहाँके? हमर नाम अहाँके जोगी प्रसाद साह भेलै। जोगी जी, अखन एकटा श्रद्धालु भक्तजनके रूपमे हम अहाँके लेब। ई जे छठि घाट पर छी आयल, छठि पाबनि प्रति कति आस्था छै आ की बुझै छी अहाँ छठि प्रति? छठि प्रति तऽ हम एहन बुझै छियै कि ई धरतीके जे प्रकाश जे केले है आ हुनका हमसब अर्घ दै छियै कि हे अर्घ दै छियै कि हे सूर्य भगवान, हमरा सबके एनाहिते खिलबैत रहै, जेनाहिते तू उगल छह तेनाहिते हमरो बाल बच्चाके उगेने रहिहऽ, एनाहिते खिलेने रहिहऽ। जब सूर्य एहि धरतीपर नहि रहतै तऽ हमरा बुझाइ सब किछु धराप भऽ जेतै, खतम भऽ जेतै, ई नाश भऽ जेतै। लेकिन छठि केलाके बाद अनदिना सब भूलि जाइ हइ एहि चीजके की, लेकिन सब दिन एहि चीजके रखऽके चाही। आब जेना हमर सबके तलाब छै, ई तालाबमे अपनेके आइ हम बीसो बरससँ सेवा कऽ रहल छी, बीसो बरससँ सेवा कऽ रहल छी। पहिले दशरथ मन्दिरसँ पगला बाबा धर्मशाला एतेकके गन्दगी रहै छलै। प्रयास केलियै हमसभ, बहुते गोटा कहलकै नहि भऽ सकै हइ, लेकिन हम पॉजिटिव सभ दिन रहलियै अपनेके, तऽ हम ओकरा सफा करेलियै, गन्दगीके सफा करेलियै। टूरिस्ट सभ अबै छै या जनकपुरके देखै छै तऽ कहै छै जनकपुरमे कथी हइ, किछो नहि हइ कहि कऽ। आइ जनकपुरके व्यापारी सभ कहि रहल अइ, स्थानीय सभ कहि रहल अइ कि मतलब व्यापार नहि हइ, ई नहि हइ, लेकिन कारण की हइ? तऽ ई देवभूमि है जनकपुर धाम, माता जानकीके स्थल है, लेकिन एहिए की कहलकै आदमी सब, जब ओकरा ढौआ चाही ने या सम्पत्ति चाही, संतान चाही, तऽ हे जानकी जी 2 किलो लड्डू चढ़ा दै छियऽ, हमरा ई चीज कऽ देबऽ तऽ तोरा हम 2 किलो लड्डू चढ़ेबौ। लेकिन जे सम्पदा है, जे सम्पत्ति है, धरोहर है, एकरा ई सब बिसरि गेलै। जेना पूजा पाठ करै छी हमसब सरोवरमे आकऽ, यऽ जे एते सुन्दर महाराज सागर है, एहिमे जाकऽ की करै छी हमसब, ओहिमे कचरा फोहर शीशी उशी सब किछु धऽ दै छै। ताहिसँ की होइ छै, टूरिस्ट बैठै नहि छै, बैठऽके जगह नहि छै। आयल बसपर जानकी जीके दरबारमे गेल आ जानकियो जीके दरबारके अवस्था देखते छियै अपने केहन है। बड़ा दुख लगै है कि जनकपुरके स्थिति एते दयनीय भऽ गेलै कि हम जानकी मन्दिरके संरक्षण नहि कऽ सकै छियै, तऽ एते सरोवर है, 51 गो सरोवर है, एकर संरक्षण केना करबै? हम एगो योजना लिखने रही अपनेके, धनुषा पर्यटकके विकास योजना, जाहि योजनामे हम लिखने रही कि जनकपुरके जते भी मठ मन्दिर है, कुंड तालाब है, एकरा संरक्षण केना कयल जाय, एकरा संवर्धन केना कयल, एकरा सुन्दर केना कयल जाय। लेकिन एहिके निकाय सब सबके मोन देखली, जतऽ गेली ततऽ अहाँके सब करप्ट देखली, पूरा करप्ट देखली, कतहुसँ कोइ सहयोगी नहि, एक दूसरे पार्टीके सब मिलल आओर ओकर कन्विंस करऽवला। ई हम कार्यक्रम करै छियै तऽ एहिमे बहुते आदमी कहऽवला कहै छै ओहि कथा नहि सजल है, एना नहि। अरे शुरुआत करू ने बढ़िआँसँ, है ने? चुनौतियो रहै छै अहाँ सबके, श्रद्धालु भगवान से डिस्कसो होइ छै? होइ है डिस्कस। 500 रुपैआ लेबह, केना लेबह? कोइ कहै छै कि ई नहि भेलौ, या घाट बना दहऽ, एना करऽ ओना करऽ, अनेक रङ्गके चुनौती रहै छै। लेकिन हमरा विश्वास है कि हम एते दिनसँ जे कार्यक्रम बीसो बरससँ कऽ रहल छी, हम एहि दीप प्रज्वलन केने छलियै, मोटा मोटी बुझाइ नेपालमे फर्स्टे बेर एहन दीप प्रज्वलन होतै, जे 11,000 दीप जलेने छै, एगोमे 200 ग्राम तेल छलै, ओ दिया अपनेके 6 घण्टा जरलैए। तऽ हम कैला केली कि पर्यटकके आकर्षण केन्द्र बनाबै लए ई जगह, ई तालाब। मीडिया सब नहि आबऽ चाहै छै। आब बहुत खुशी लागल अपने एली। मीडिया सब नहि आबऽ चाहै। फेस्टिवल एहन एहन फेस्टिवल भेलैए, लेकिन मीडिया सब नहि आबऽ चाहै। जनकपुरमे एकेटा गंगा सागर है, अरगजा है, जे मीडिया सब जाइ है। अहू हम कहबै आबै लए। आओर दोसर बात ई कहऽ चाहबै हम कि एकरा एकेटा उपाय है, जेना अब एहि पोखरिके संरक्षण करऽके हमरा दिमागमे है, हमर आवाज जतऽ तक जाइत होइ, जे भी सुनैत होइ, हम कहै छी कमसँ कम 8 फीटके बाउंड्री कयल जाय, ग्रिल वाल, एहिमे पूरे कैमरा, कमसँ कम चारू साइडसँ कैमरा के लिए। तऽ हमर समाज एहन है कि कहावतमे है कि लातके भूत बात से नहि माने है। ई हमरा नहि कहऽके चाही, लेकिन मजबूरी कहऽ पड़ै हमरा। हम रामनारायणके 2 साल रखलियै, एगो स्वीपर छै अपनेके, डेली सफा करै छलै। ओ सफा छलै तऽ सब गोरा आइए बैठै छलै। ओहिके स्थानीय युवा सब की करै है, बियर पी कऽ फेक देलक, कोइ शीशी फेक देलक। तऽ बड़ी दुःख होइत रहै, लेकिन आदमी कहैत रहै तो पागल छै कि। हम कहलियै नहि, हम पागल छी, हम आइ करबै ने तऽ हमर संतान, हम सम्पत्ति बचा कऽ रखबै ओ काम नहि लगतै, लेकिन सम्पदा जे बचा कऽ रखबै तऽ हमर बाल बच्चा सब सुख करतै, यऽ भविष्य एकर। लेकिन एहि भविष्यके लेल हम हर वक्त तत्पर रहै छी आ रहबै सब दिन। हमर एगो कमिटी छै अपनेके दशरथ तलाव युवा कमिटी, जे कमिटी अहाँके 3 सालसँ भव्य रूपसँ प्रोग्राम करै छै, सर सफाइ करै छी आओर कार्यक्रम सब करै छी। ओना तऽ 20 सालसँ कऽ रहल छी। आओर एहिमे हमर सबके बीचमे दीप जरै छलैए ड्राममे, बहुत सुन्दर लगै छलै, एहिबेर नहि करऽ सकली, लेकिन आबवला समयमे अहाँ सबके सहयोग रहलै, अहाँ सब आके एनाहिते एकरा फोकस करैत रहबै की की कार्यक्रम होइ हइ, तऽ आबवला समयमे महाराज साहब बहुत सुन्दर बनेबै। हम कथी कहलियै कि हमर सपना हइ कि जनकपुर नाइट विजन बने, कि कोई प्लेन गुजरे न तऽ कहै स्वर्ग लोक तऽ नहि, तेहन विजन है हमर। बहुत बहुत धन्यवाद देवा साहब। हिनकर भाव हमसब जे छै से बुझि चुकलहुँ। हिनकर भाव इएह छै कि एक दिन सर सफाइ नहि केलासँ हेतै, ओहिमे मात्र सरकारेवलाके ध्यान देलासँ नहि हेतै, ई सम्पूर्णके जे छै से दायित्व बनै छै। आ जाहि कहै छै सूर्यसँ हम अहाँ प्रकाश बटोरै छी, जाहि सूर्यके कहै छै रोशनी देहपर पड़ै छै तऽ आदमीके जे एकटा भीतरसँ जे छै से आदमीके एकटा अलग बॉडीमे एनर्जी मिलै छै, ताहि प्रकार जे छै से पानिके संरक्षण केनाइ जरूरी छै। जाहि पानिसँ खाना बनै छलै एक समयमे, आ ओहि पानिके अखन संरक्षण नहि भऽ रहल छै, विभिन्न ठामके फोहर सब जे छै से ओहिमे रखै छै। आ छठिके दिन जे छै खास कऽ कऽ फेर तालाबे चाही, पोखरि चाही, तऽ ओकर प्रबन्धनमे जे छै से ध्यान जाइ सरकारवलाके। हमसब छठिके लऽ कऽ अखन बनल रहब। अखनके लेल टी वी टुडेसँ सहकर्मी सङ्ग विदा लेब अपने, तब तक टी वी टुडे देखैत नमस्कार।